की सब होइ रहो मोबाइल में तोहर दू महीना के नेटे नहीं काम करे है दू भोज सब खेली कि नहीं तार फेन भोज के नाम ले हम यहाँ पर मारबो बस अभिये से हमरा एगो झगड़ा भऽ गेल हन के भोजे में बहिचो की भेलो से रे बहिचो पूरा पेट दुखा यार पूरा बहिचो तब मारि रहन पेट तो भरि पेट नहीं खेलहुँ तऽ मरियो जेतो बहिचो जानो चलि जेतै एते नीक भोज के बिना नून के भाई तू सब दूसे छी सार मारि खाय वला एक नूने नहि के बनल छलै रे भाई मारि खाय वला के अभी हमर जान जाइ छलै एरा भोज पर पर अथी नहीं रे भाई गलत बात हुई भोज बहुत हाँ, नीक नहीं छले रे तो। भाई एते स्वादिष्ट भोज कतौ बनतौ पक्का चला आदमी किया लेट लगलू तारो आब सुन हमर कहानी भेने याद पड़ि देला रे भाई ई सार सबटा माय पर का कहानी सुनबैत होतो ई माय के सार कोनो भोज छोड़े कहाँ है लौआ करो कोनो गरीब करो तो ना सार माय पर ओए दूर यार पहले गाड़ी सुन गप बक बकचोद कर रहल छै तू कही ना यार बकचोद में हम बुझै छियै सबटा माय पर तो हम हेलो बुझै छियै। यार पहले हम एगो बच्चा के लोटा देलियो कहले एक तो जी बांट देलियो कहले एक तो जी बांट दै छियै घरबैयो खुश हमहूँ खुश बापो खुश अरे भाई तू से सोचली हाँ ई तऽ कुछ और हेलो, सोच के गेल की? छलो रे दो हाँ सही तू कहै सब्जी छी के सीधा डोल उठलियो तीन चार राउंड मारलियो आ जहाँ गेलियो भरे ला बहन जो तीन चार गो गाड़ देलियो एगो सब्जी के पीछे एगो अथी के पीछे अब भेलो कि बहन जो अब दिए तो दिए लोटा में कना ओइ दियो तो बहन जो ओइ द घेर लो गार्जन बहिन चोद गार्जन घेर लो करियो कि बहन चोद आब बुझि गेलै एरा बुते नहीं पार लगतो गार्जन घेर घेरक पिछुआरा तऽ घुमि रहल हम अपन राखि देलियो आ चबूतरा लग बैठ गेलियो ओ बहन चो के दिए तऽ दिए केना काको ओतऽ से किलो रुपया रहे हमरा दे सब्जी हमरा दे सब्जी एगो हमर बड़का भैया हो हाँ एलो सीधा कहलकै रो किया उदास छी तऽ कहलियै काका के सब्जी नहि भेलै काका के सब्जी कहलकै किया नहि भेलै तऽ कहलियै लो अथी सब्जी के नहि दे दे तऽ कहलकै जो सब्जी लऽ के आ सीधा हमर छाती 26 इंची के भऽ गेलो आ तऽ हमर पिछला बैकग्राउंड एकदम मजबूत भऽ अरे वाह से काका हम देलियै सब्जी आ सीधा हम अपना में से चूट सन दऽ देलियै दोस्त तू तऽ बुझि गेल बुझि सार कोन गप केने हेतौ हाँ हाँ जे मतलब मालिक के ट्रैक्टर लऽ के दोसरो के खेत जोतबै अपनो खेत जोति लेबै जोति लेबै, मालिक के बाद नहि पता पता हाँ। सही पकड़ली बहन जो काको के देली हम अपनो दऽ देली सब पिला बैकग्राउंड में पूरा मजबूत छलै ने भैया मजबूत कऽ देलकै ओ अरे वाह ई सार गुआर घर छियै, के चलाक सब्जी आर छियै बचबै ला बहिन चाहे हो हाँ हाँ, एको गो भोज छोड़े नहीं है नहि गरीबो आदमी के नहीं छोड़े है अरे आ आ ओहन गरीब आदमी के बहिचो नहीं छोड़लक बताता बहिचो कहू तऽ ओते गरीब आदमी के तू के भोज लऽ एलही रो घर अनला से तो बात नहीं एगो पत्ता घट जेतै तऽ ओकर कते बेइज्जती कते बेइज्जती हेतै अच्छा ओ बात सकरौरी केना छलै इएह पर हम सार के मार सकरौरी के नाम ले तऽ किया रो सकरौरी में की सब छलै समाल मोहा कहीं बता ना यार उएह हमरा बुझा इएह खराबी सार बता ना गहूम के आटा छलै बहिन तोरा तोर बहिन ठीक है ओहिमे मोटका मोटका मिश्री नहि होइ हौ अच्छा हाँ सेहो देन छलै अरे ओ बच्चा मतलब ओहिमे जे दै वाला चीज छलै से नहि नहि मालूम हौ की सब छलै रो जामुन के बिया उएह दुआरे राजा पोटा जे रहै छलै कि दूध में ना बहिन तऽ जेना बहिन कुछ मिला देने मिला देने खिरसा नहीं हाँ। हाँ उएह कलाकार के तब यौ ऐसे नीक तऽ बहिन सकरौरी पीला रे बौआ सकरौरी आर पीला कि नहि पील के रो हैया इएह दोगला दोस्त छलो रो, हैया सकरौरी यौ। बाटे। बाटे गार्जियन बनल छलो गैर फूल के एते टाका भगा छै। हाँ। तोरा अपन ई सार अपने अपना सार इएह दोस्त दोगला निकलि गेलो देखली कि अपना के बात की भेल छलो गाछी में रौ 5 रुपया के हमरा खिया सको ई तोरा के बलजोरी हम दिए हाँ। सार से तक हम भूल गेले आ गार्जियन के देख के गैर फूल के कुआं भगाल तोहर बात ई सही हो एकर जे हाँ। छाती एते टा के भगाल छलै पूरा लागै छलै बेटा हमरा केतबे देलकै तोरा तऽ कनिए देलको केतबे रे भाई की बोले के लिए वही चोर हम तऽ मुंह पर उएह उठा के अथी डोल में धर बुझलही हमरा एतबे देलकै रे बह तेहन दोगला निकलि गेलै दोस्त भाई हमर तऽ आब भाई गरीब आदमी के छै ताहि दुआरे हम नहि कुछ कहलियै कहलियै अरे चल जेना दोस्त तेना होइ दी अरे दोस्त काका के एते करछुल देलकै आ दोबारा मंगल के तऽ नहि देलकै आ हमरा देलको बकर नेरी नहि देबो तेना दे काका पत्ता चाटे के रहि गेलै हे भाई 5 रुपया के हम हमर दोस्त खियल हाँ, हमरा के देबे नहि केलकै। देबे नहि केलकै रे भाई आ काका काकी ये तऽ नहि चलतौ भत खोखरा ले ने अपने जे देखी पेट अलगा के एलो है अपना आरके उएह दुआरे कम देलको हन लास्ट में बचत हम ज्यादा पियब हन ई अपना मैयो ला चोरा के अनलक हन सकरौरी एतऽ अपना आरके बार नहि भेल हन चोरा बा चोरा बा हाँ। सर हमरो नहि भेलो भरि पेट नहीं भेल। तऽ बाप के लड़ल हमरा आर के कम देली 5 रुपया के खिया नू छलियो सार। सार हम अपने ने पीले, कमे पीले सार, ककरो नहि भेलै। किया कम गेलै रौ? कम गेलै सार, अखने बनेने छलै सार। आ की गरीब देखी, फेन भोज आबि रहल हन, ओहिमे सरिया के बचिया 10 रुपया के खिएबै, 10 रुपया। ओहिमे तऽ बटबे करबो, पहिले मैन हमिये रहबो बाटे वाला। हाँ तऽ फेर गद्दारी कऽ ली है। फेन तू सार हमरा के नहि दिहे, अपना ला बचा के रखिया जे फेन बचो घर। तोरा आबि के खिला देबै रे, दोसर छोड़ा के दोगला देबै। व्यक्ति गप कर। हाँ तऽ पी ले ना। अगर जे पीला ना बाबा। ओहि भोज में नहि देलही तऽ एनाहिते गाड़ि के स्लेबिंग कऽ के काटि देबौ सार। हमरा अगर ओहि भोज में नहि देलकै ने, एकरा अपना जोड़े नहि रखबै। हाँ छोड़ दी। तब हमरा जोड़े नहि रखबै अभी। नहि रहबै। रो दोस्त, आ ओ तो पोखरे डुमा डुमा भरा हाँ, चल ने, पूरा निकाल दे, ग्रेन में घुसार दे। ई गाछ नहि है ओतऽ, एकरा एकरा से नीक रहिता ई तऽ बहिचो दही बारा बहिचो बहुत बेकार आदमी। तोरा ई कथी रहिता लऽ मस्त जेबै? आदमी है। हाँ। कि माइयो ला लऽ जेबही आ बापो ला लऽ सारू कनी जेबही? हाफ है ना, नहीं ता तुरंत दे दे। कथी ला? दही बारा बेकूफ आ आदमी। माइयो ला लऽ जेबही, माय के खियेबही आ देबही माय। जल्दी हाँ। कतऽ जाइ दिवस रो? कनी हमरो लाल ने बाप रे पादै छै तखन। हम एते सुतै छियौ। साहब सब, अहाँके अगर गरीब के बच्चा के वीडियो अच्छा लगा तऽ लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर कऽ देबै। जरूर भाई, लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करब। फेसबुक पर, यूट्यूब पर।